नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। धनुषा में हत्या घटना गवाही के हत्या, अदालत जेबाक तैयारी में रहल माने ठाकुर के बेभत्स हत्या कयल गेल। जीप ठक्कर से घायल भेल घटना में पुलिस से पीड़क के संरक्षण कर रहल पीड़ित के आरोप, पीड़क इलाज खर्च नहीं देने उपराग। डाइन के आरोप में पीटपाट घटना पर धनुषाक सबैला में दू पक्ष बीच आरोप प्रत्यारोप, जुलेखा खातून से लगाओल गेल आरोप के दोसर पक्ष से खंडन। शहीद सभक सपना पूरा कर प्रदेश सरकार वचनबद्ध रहल मुख्यमंत्री राउत के कथन, शहीद से देखाओल गेल बाट पर चलबाक प्रतिबद्धता। आ जनकपुर धाम में आयो बाजार अनुगमन, विभिन्न स्थान के व्यापारी के चेतावनी के संगे कार्रवाई प्रक्रिया अगाडि बढ़ाओल गेल। आप समाचार विस्तार से। धनुषाक विदेह नगरपालिका 5 मुरीबा में 65 वर्षक माने ठाकुर के हत्या भेल अवस्था में शव भेटल अछि। जेना फिल्म सब में गवाही के हत्या केने जका विदेह नगरपालिका के मुरीबा में सेहो आपराधिक समूह ओहने किसिम के घटना घटौलक अछि। स्थानीय विद्यालय समीप रहल पोखरि में ठाकुर के आँखि में छुरा भोंकि कऽ हत्या कयल गेल अवस्था में शव भेटल अछि। गामे के एकटा महिला के हत्या घटना में ठाकुर आइ जिला अदालत धनुषा में बकपत्र देबऽ जेबाक तैयारी में छल। अदालत जाय से एक दिन पहिने ही गामे में ठाकुर के हत्या भेल अछि। मृतक के परिवारजन अनुसार स्थानीय बहादुर मंडल 4 दिन पहिने ठाकुर के अदालत में बकपत्र नहीं देव नहीं जाए धमकी देने छल। ई कहलकै तोर गवाही भऽ कऽ केहन के जेबौ, तऽ नहि जेबै तू, देखी तोरा हम देखा दै छियौ, देखा दै। नाम कथी के कहलक? ई कहलकै तू छै माय के दूध पीने, हम छै बकरी के दूध पीने, कनी देखिए भीड़ के। कौन नहीं फर्क नहीं आ गए हमरा बेटा आरके मारि देतौ बाबू, हमरो आरके मारि दे, हमरा बेटो आर हमरा मारि दे तऽ मरि जाय, हमरा बेटा आरके मारि दे। नहीं कथू जे सही बात है से बाजू ना। अहाँके के दबाव दै छल, के कथी कहै छल, तो बाजि नहीं होय अहाँके। बहादुर नहीं आ गए गए मैं गए बाबा के कमा के के तो बना ले आ गए नहीं आ गए गए नहीं आ गए। नहीं कथू चिंता कर पड़ले, सब ठीक हो जाए। मंडल किछु दिन पूर्व हत्या भेल घटनाक फरार अभियुक्त समेत रहल ओकरा सबके कथन अछि। भिनसर ठाकुर के शव पोखरि में भेटल छल। ठाकुर के आँखि, कान आ कंचट में छुरा प्रहार कऽ हत्या कयल गेल अवस्था में घर समीप पोखरि में शव भेटल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। 1.5 महीना पहिने स्थानीय एकटा महिला के हत्या भेल छल। ठाकुर वएह घटना के गवाही छल। घटनास्थल पहुंचल इलाका प्रहरी कार्यालय खजौरी के इंचार्ज शेखराज थानदार हत्या के अनुसंधान भ रहल जानकारी करौने छलनि। धनुषाक पुलिस पीड़ित के न्याय दियाबऽ के बदला पीड़क के संरक्षण कर रहल पीड़ित परिवार सब आरोप लगौलक अछि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका 8 रहनिहार नाजिर कवारी पत्रकार सम्मेलन के आयोजना कऽ एहन आरोप लगौलनि अछि। कवारी अपन लड़का के ठक्कर दऽ कऽ घायल बनौने व्यक्ति के पुलिस संरक्षण कर रहल आरोप लगौलनि अछि। 2 महीना आगू कवारी के 22 वर्षीय लड़का राजा मुनिद्दीन राइन के ना 3 6 81 13 नंबर के सफारी जीप ठक्कर देने छल। धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार रामचंद्र महतो के लड़का सुरेंद्र प्रधान चलाबि रहल सफारी ठक्कर देला पर राइन के प्यार छत बिछत भऽ गेल छल। राइन के जनकपुर में इलाज संभव नहीं भेला के बाद हेलीकॉप्टर में काठमांडू पहुंचाओल गेल छल। एखनो हुनक इलाज काठमांडू स्थित ग्रांडी अस्पताल में भऽ रहल अछि। प्रधान संघ सवारी चालक अनुमति पत्र नहीं छल। आर्थिक रूप में विपन्न कवारी अपन घर बन्हकी में राखि कऽ ऋण लेने आ बेटा के इलाज करवा रहल धारणा रखलनि। राइन के इलाज में एखन धरि 30 लाख से बेसी रकम खर्च भऽ चुकल हुनका सबके कहब छलनि। अजीबे किस्म से चलल जे लड़का के रही रेसिंग कऽ के रेसिंग चलै गाड़ी गाड़ी से रेसिंग। एक बाद के हिमालय युवा क्लब के जे 3-4 आदमी सब जे जनकपुर अस्पताल में लग गेल। वही एकदम फैक्ट्री टंगरी सब एकदम फ्रैक्चर भऽ गेल रही, जान टूटि गेल। वही सब फेर जल्दी से रेफर करके जे हम लग गेली विराटनगर। विराटनगर में से 6 दिन से आई सी यू में रह गेल। एहिके बादमे जे है अब वो साफे बचैवला नहि, एकदम एहन सीरियस भऽ गेल कि बाप बाप हमसब चिचियाइ। एहिके बादमे वजह से जे हेलीकॉप्टर मंगेली काठमांडू से, काठमांडू से जो है 2-4 लड़का आले हेलीकॉप्टर लऽ के, ओहिपर जे है चढ़ा करके जो है लगल काठमांडू। काठमांडू 12-13 दिन जो है वही आईसीयू में रह गए, एकदम सीरियस। डॉक्टर लोग एक सीरियस बता रहा है। तो सर वो जाने बचने में हमेशा लगता है के डॉक्टर जो छोड़ देने रहे आए तक उपचार हुए तो भर रहा। जब काठमांडू में 10-15 दिन लाग गए, वही से जब अली तो इंस्पेक्टर सब कहे कि पैसा देते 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 है ना, अभी तक जो है एक पैसा जो है जिए मेरा गाड़ी वाला कहे लावारिस गाड़ी तखन ना है तो ना हमारा ना गाड़ी ना है, ये सब बहुते बात सब सुन रहा है। यहाँ तक नेता सब हर जगह दौड़ एसपी ऑफिस में कभी 10-15 बार गेल हो गए, वह नहीं सुनवाई कर रहा न इंस्पेक्टर भी महेंद्र नगर के जे सुन रहा हो। मुदा पीड़क सब एखन धरि इलाज के लेल एको रुपया नहीं देने ओ सब उपराग व्यक्त केने छलनि। घटना में इलाका प्रहरी कार्यालय महेंद्रनगर के इंचार्ज प्रहरी निरीक्षक अरुण कुशवाहा पीड़ित के नियंत्रण में लेबऽ के बदला हुनका सबके संरक्षण में लागल हुनका सबके आरोप छलनि। सवारी चालक अनुमति पत्र नहीं रहल प्रधान के बचाव निरीक्षक कुशवाहा दोसर नाम में किटानी जाहिर देव दबाव समेत दऽ रहल हुनक कहब छलनि। मुदा स्वयं सब वास्तविक दोषी के गिरफ्तार कर पड़बाक अडान लेला के बाद निरीक्षक कुशवाहा मुद्दा दर्ता कर नहीं मान रहल हुनका सबके आरोप छलनि। तकरा बाद सरकारी वकील कार्यालय धनुषा के आदेश में मात्रे दर्ता कयल गेल ओ सब बतौने छलनि। धनुषाक सबैला नगरपालिका 12 रघुनाथपुर निवासी 37 वर्षीय जुलेखा खातून डाइन के आरोप में अपना सब ऊपर मार पीट केने आ क्रूर अमानवीय व्यवहार केने कहत लगौने आरोप के दोसर पक्ष खंडन केलक अछि। जुलेखा पुलिस में जाहिरी दैत किछु दिन पूर्व स्थानीय रहीमन कवारी के पत्नी खैतून खातून, जुमरात राइन के पत्नी अजीमा खातून, ओकराहा वाला कहेवाला जुमरत राइन, मोहम्मद हबीब राइन, मोहम्मद समीम राइन आ एलुन राइन लगायत के व्यक्ति सबके विरुद्ध में अपना ऊपर डाइन के आरोप लगबैत मारपीट केने कहि पत्रकार सम्मेलन केने छल आ जाहिरी देने छल। दोसर पक्ष गाँवे में रहल मदरसा में आइ पत्रकार सम्मेलन के आयोजना क अपना सब कोनो समेत अमानवीय व्यवहार केकरो ऊपर नहीं केने आ बच्चा सब संगे के झगड़ा के विषय के लक किछु व्यक्ति के बहकाव में आबि पीड़ित कहल गेल जुलेखा पुलिस में उजुरी देने आ पत्रकार सम्मेलन क घटना के राजनीतिकरण क रहल हुनका सबके दावी अछि। डाइन रही से कोई खा लेबो ना से तू डाइन छे से कोई छी खा लेबा से कहलक। अहे पर कहे तो कुछ तोरा साई के खाला तोरा बेटा के खाला। अहे पर बात बराबरी हो गरियल कि हमरा हमहू गरियली ओकरा ने मुने मारि भेलै ने पीट भेलै किछो नहि भेलै। तऽ ओहिके लऽ कऽ ओ झगड़ा भऽ गेलै तऽ ओ घुरै मोबाइल लेलकै घरेसँ, कोइ जाइ छी बोल धकेल झगड़ा कर जाइ छी बोल पिटबै एना करबै ओना करबै बगैर झगड़ाके झगड़ा ताकऽ जाइ छी बोल से कहै नहियो झगड़ा तैयो झगड़ा बातके रिकॉर्ड करबै ओ रिकॉर्ड लऽ कऽ यानी कि पुलिस लग जेबै से सब कहै। तऽ अतबे पर ओकर सासु ओहि से घुरा लेलकै, एहिपर से नहि ओकरा हम मारली नहि ओ हमरा मारलकै। मुदा केला देलकै कि गाँव समाज ने फैसला निर्णय कऽ देलकै तऽ हमरा सबके तऽ कऽ देलकै तऽ कहलियै आब भऽ गेलै तऽ अपना घर रहली आ ई दोसरके चढ़ेला पर ई आगाँ बढ़लै, एहिमे कोनो बात नहि। हम ओकरा देखली दीपा ततमाके बेटा ला ओकरा देखली दुनू सास पुतोहके बतियाइत, हम जाइत रही बाजार मायके सामान आनै ला तऽ हम देखली तऽ उहे डाइन डाइनके बात ओहि लए बतियाइत रहै तऽ कहै भाभी एहिमे बोलू मुँह दादियो बोलू से कहै डाइनके केस बोल बड़का लागू से सब बतियाए तऽ हम सुनि लेलियै। तऽ ओहि बात हमरा रहै बाजार जाइके तऽ हम चलि गेली। हम बाँसमे ओना रहै छी, आब भैया दोसरे कहलक पुलिसके नाम हमरा तऽ ओ नहि ओकरे पलट नहि पंचायत नहि कुछो नहि हमरा मतलबो नहि, हम देखलहुँ नहि छी ओ बातके आ सुनलहुँ नहि छी। आब कथी हइ से तऽ ओ जानते नहि, हमरा तऽ नहि कहब जे हमरा कथी, हमरा तऽ बड़ निमन हइ, हमर नहि कोनो आरोप हइ तऽ हमरा हम कैला देलकै नहि देलकै से तऽ ओ जानते, हमरा तऽ कुछो नहि पढ़ने नहि पंचायतीमे छी हम आ नहि हमरा बोलै नहि हइ। साथे पत्रकार सम्मेलन में उपस्थित वार्ड अध्यक्ष प्रदीप महतो आ अन्य राजनीतिक दलक नेता लोकनि समेत उ सामान्य झगड़ा के पुलिस में नियोजित रूप में अगाडि बढ़ाओल जा रहल बतौने छलनि। ओ सब बहुते पहिने सामान्य रूप में बच्चा सबके विषय में भेल झगड़ा एखन आबि कऽ ओहन रूप से संचार माध्यम सब पर अयला पर अपना सबके आश्चर्य लागल धारणा रखलनि। तो रोहबर में हमर में नहीं भेलै, हमर रोहबर में नहीं, लेकिन वो घटना पर पंचायत चाहे छलफल किसिमसँ होई तऽ गाँवमे तऽ बातचीत चर्चामे चलि जाइ तऽ ताहि अनुसार चर्चामे गेलाके बाद एहिठाम जे है से एकरा सबके आपसी माने पड़ोसिया पड़ोसियामे कोनो बात सब भऽ जाइ है तेहन किसिमके सामान्य बातचीत है न, ओकरा डाइन कहने है अथी कहने कि नहीं कहने ये सब जाने, लेकिन डाइन कहि कऽ चाहे मारपीट फल्लाँ चिल्लाँ सब जे है कोनो ओहन किसिमके हमरा बुझल अनुसार एहिठाम नहि भेल है। अगर ओहन कोनो झगड़ा तगड़ा होइ है तऽ हमरा कनिक जानकारी जरूरे भऽ जाइए। तो बरमजिया कसे या सबैला कसे दुनू है, एगो दूगो टोली रहे आरो। हम फिर यहाँ बिरिया में हम चाय पिए के हिसाब से हम चलल छी तो रास्ते में वही कोर्नल पर जे क्रोसरी भेलिए कोर्नल ला इन्हीं में से पुलिस सब गेलै आ उम्हर हम अबै छली। हमरा के नेताजी से हमें तो कंप्लेन भऽ गेल से बड़का कंप्लेन कहली कथी भेल सर, तऽ हमें तऽ बोलू बोक्सिनी के अभियोग लागि गेल से अहाँके मुद्दा भऽ गेल के केलकै तऽ एना बात। तऽ हम कहलियै आब कथी करबै सर, तऽ लागि गेलै अब पंचो सब पर लागि जेतै आ नेतो सब पर लागि जेतै तऽ कोनो सीमे नहि। अब ठीके है सफाई दिएवला बात तऽ सफाई दिए पड़तै ने, ठीके है। तऽ कथी कहै छी कहू, तभी अखन कुछ जानकारी कर दिलियै, आप फोन नंबर दऽ दू, जरूरत पड़त तऽ अहाँके फोन करब तऽ अहाँके बजायब तऽ अहाँ सम्पर्क करब इंस्पेक्टर होतै। स्थानीय राजनीतिक दलक अगुवा लोकनि अपना सब पंचायत कर गेल आ पंचायत में निर्णय होबऽ नहि सकला पर अपना सबके सेहो टारगेट में रखने आरोप लगौने छलनि। पीड़ित खातून के ससुर इस्लाम कवारी अपन पुतोहु पर बच्चा के विषय लऽ कऽ भेल झगड़ा में मारिपीट भेल आ टोल में बजाओल गेल पंचायत में अपना सबके निर्णय होबऽ नहि सकला के बाद आ न्याय भेटऽ नहि सकला के बाद पुलिस में गेल धारणा रखने छलनि। नवलपुर के कावासोती में आइ भिनसर बस दुर्घटना भेला से 16 गोटे घायल भेल अछि। घायल में से 4 गोटे के अवस्था गंभीर अछि। धाङ से काठमाडौँ दिस जा रहल ना 6 ख 62 01 नंबर के बस कावासोती नगरपालिका 3 में सड़क कात से उलटि गेल छल। दुर्घटना में पड़ल छल। गंभीर घायल 4 गोटे में से चितवन भरतपुर में हुनका सबके इलाज भऽ रहल अछि। सामान्य घायल 12 गोटे के कावासोती के काली गंडकी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। चालक के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान भऽ रहल पुलिस जनौलक अछि। नेपालगंज के पुष्पलाल चौक में बम भेटल अछि। बम नेपाली सेना के बम डिस्पोजल टोली दम्बोझी में रहल वाटर पार्क में लऽ जाकर निष्क्रिय केने छल। प्लास्टिक झोरा में समेट कऽ राखल गेल जेहन शंकास्पद वस्तु रहल बाँके प्रहरी प्रमुख एसपी अरुण पौडेल जानकारी देलनि। बम राखल गेल स्थान समीप कमांडर समूह के पर्चा समेत भेटल अछि। पर्चा में शक्तिशाली बम रहल 300 मीटर दूर धरि क्षति पहुँचेबाक चेतावनी समेत देल गेल अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत शहीद सभक सपना साकार कर प्रदेश सरकार तत्पर रहल धारणा रखने अछि। महोत्तरी के जलेश्वर स्थित शहीद वाटिका में मधेश आंदोलन के शहीद सबके प्रतिमा अनावरण कार्यक्रम के संबोधन करैत मुख्यमंत्री राउत शहीद सबके बलिदानीय के कारण देश में संघीयता स्थापित भेला से हुनका सबके सपना साकार कर प्रदेश सरकार कहियो पाछू नहि पड़बाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। शहीद सभक योगदान के चर्चा करैत ओ शहीद सब देखौने बाट में स्वयं सब सदिखन चलैत रहब धारणा रखने छलनि। जलेश्वर नगरपालिका के मेयर रामशंकर मिश्र के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में राजपा अध्यक्ष मंडलक संयोजक एवं संघीय सांसद महंत ठाकुर, राष्ट्रीय सभा सदस्य वृखेश चंद्र लाल, राजनीतिक विश्लेषक सी के लाल, मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा सहितक वक्ता लोकनि संबोधन केने छलनि। तेसर मधेश आंदोलन के क्रम में महोत्तरी में शहादत प्राप्त केने गणेश चौधरी, रोहन चौधरी, वीरेंद्र भिक्षा, अमित कापर, राम शिला मंडल, राम विवेक यादव के साली के निर्माण मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा के आर्थिक सहयोग में भेल अछि। सरोकारवाला सब तराई के जलस्रोत तथा बाढ़ि व्यवस्थापन में सभक सहयोग आवश्यक रहल धारणा रखने अछि। जनकपुर धाम में नेपाल तराई इंजीनियर सोसाइटी आ इंटरनेशनल मधेसी सोसाइटी केने तराई के जलस्रोत तथा बाढ़ि स्थान के चुनौती आ समाधानक उपाय संबंधी गोष्ठी में सहभागी लोकनि एहन धारणा रखने अछि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत जलस्रोत तथा बाढ़ि व्यवस्थापनक लेल सरकार प्रतिबद्ध रहल धारणा रखने छलनि। ओ एकरा लेल जनताक जागरूकता सेहो आवश्यक रहल बतौने छलनि। मुख्यमंत्री राउत तराई में जलस्रोत तथा बाढ़ि व्यवस्थापन में विज्ञ श्रम देखौने चाँख प्रति आभार सेहो व्यक्त केने छलनि। हमारी अभी जो सिलिटेशन का समस्या है, फ्लड का समस्या है, जो सोयल इरोजन लगायत का जो चूरे का समस्या है, कहीं ना कहीं क्या है कि जो ह्यूमन जो बिहेवियर है, ह्यूमन जो एक्टिविटीज है, ह्यूमन जो जो कहा जाए कि जो एक गलती के कारण से आज सारा किस्म की समस्या हो रहा है। इसका प्रॉपर जो ट्रीटमेंट, प्रॉपर मैनेजमेंट जो होना चाहिए वो नहीं हो रहा है। इसलिए इस संदर्भ में जो आप लोगों का इतना गहन छलफल वाला, गहन विषय वाला आप लोगों ने आज अपना ये गोष्ठी किया, आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद, बहुत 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 आप लोग का प्रदेश सरकार। कार्यक्रम में भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल चूरे संरक्षण में ध्यान नहीं दिलासँ तराई के प्राकृतिक स्रोत के विनाश भेल धारणा रखने छलनि। ओ बेमौसम बाढ़ि के कारण एहि क्षेत्रक जनता के धन माल के क्षति भोगय पड़ि रहल सेहो धारणा रखने छलनि। बाढ़ का महीना ही नहीं था, भदौ में बाढ़, भदौ के लास्ट में बाढ़। अब बताइए कि ये हालत कैसी है। बाढ़ आती है आषाढ़ सावन में, ये भदौ असोज के फर्स्ट मैंने हम लोग चुनाव उनाव की तैयारी कर रहे थे उस समय बाढ़। तो सीजन में हमको लगता है कि प्रकृति भी अब हम लोग के खिलाफ में, प्रकृति भी नियमित, हम तो नियमित चल रहे हैं नहीं चल रहे हैं, प्रकृति भी नियमित रूप से नहीं चल रही, या तो उसका सिस्टम में, इको सिस्टम में कहीं ना कहीं हम उसके बाधक के रूप में हो रहे हैं, हम उसको साधक नहीं बन पा रहे हैं। तहिना प्रदेश 2 के मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा जलस्रोत तथा बाढ़ि व्यवस्थापन संबंधी ऐन जल्दी आन लागल जानकारी देलनि। ओ एकरा लेल विज्ञ सभक सुझाव सेहो मांग केने छलथि। कार्यक्रम में विज्ञ सब कार्यपत्र प्रस्तुत केने छलाह। कार्यक्रम में विज्ञ सब ललित झा, डॉक्टर कृष्णचंद्र प्रसाद शाह, रत्नेश्वर लाल कर्ण, राकेश मिश्र लगायत सबके सहभागिता छलनि। जिला प्रशासन कार्यालय पावन खत्म भेला के बादो बाजार अनुगमन कार्य के तीव्र बनौलक अछि। आइ जिला प्रशासन कार्यालय धनुषाक प्रशासकीय अधिकृत दिनेश कुमार शाह नेतृत्वक टोली पेठिया बाजार, बसहिया, मछरी बाजार सहितक क्षेत्र में अनुगमन केने छलनि। चाउर गोदाम सब में सेहो अनुगमन कयल गेल अछि। सर्वसाधारण अन्न अनाज खरीद करैत सर्वसाधारण सब अन्न अनाज खरीद करैत काल गलत किलो तराजू प्रयोग कऽ कऽ ग्राहक के ठकैत आयल उपराग व्यक्त केला के बाद किलो तराजू के सेहो चेक जांच कयल गेल अधिकृत शाह बतौलनि। 25% चौरावाला जो 900 ग्राम 950 ग्रामसम्म फिलअप गर्यो, 50 ग्राम 60 ग्राम 1000 ग्राममा फरक 1000 ग्राममा कमी भनेपछि 50 ग्राम 60 ग्राम फरक थियो। त्यसलाई अब के हो भने यो खाद्य अनुसन्धानको टोली हामीसँग छन्, अहिले पनि हामीसँग छ। यो नमुना परीक्षणको लागि हामी पठाउँछौँ। त्यो नमुना सङ्कलनमा जसो डेट एक्सपायर हामी जफत नै गरिहाल्यौँ। अब तपाईँको रोगमा त्यो चाहिँ नष्ट गर्छौँ, आगो लगाउँछौँ, चाहे धुल्याउँछौँ, त्यही धुल्याउने काम गर्छौँ हामी तपाईँको सामनेमा। अब एक हप्तामा भित्रमा अब यहाँ के हुन्छ, तत्कालको तत्काल उपभोक्ताले चाहियो रिजल्ट भनेपछि समातेर लाग्यो, अहिले आगो लगाइदिनु पर्ने भयो, अहिले समातेर जेल हाल्नु पर्ने भयो, अहिले थानामा राख्नु पर्यो। त्यो सबै थुङ्गैमा राखेर तपाईँ हुँदैन। चेतना जाग्नु पर्यो, आम चेतना, पब्लिकमा चेतना जाग्यो भने यो सबै निराधार हुन्छ। डेट एक्सपायर भेल सामग्री सब सेहो अनुगमन के क्रम में भेटल आ ओहन सामग्री सब टोली जफत समेत केलक अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद मंत्रिपरिषदक निर्णय हप्ता दिन के बाद सार्वजनिक करबाक सरकारक निर्णय, सूचना नुकेबाक प्रयास में नहीं रहल सरकारक स्पष्टोक्ति। सड़क में खदिया आ गर्दा धूला से समस्या बढ़ला के बाद काठमांडू के स्थानीयवासी विरोध में कलंकी सोल्टी मोड़ में सड़क बंद कर प्रदर्शन। आ श्रीलंका संसद में प्रधानमंत्री महिंद्रा राजापाक्से समर्थक आ विरोधी सांसद सब बीच मारपीट। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाँकी समाचार। सरकार हरेक सप्ताह पत्रकार सम्मेलन मार्फत मंत्री परिषद बैसार के निर्णय सार्वजनिक करबाक तैयारी केलक अछि। बीतल कार्तिक 25 गते बैसल बैसार के निर्णय सार्वजनिक नहि केने कहैत आलोचना भऽ रहल समय सरकारक प्रवक्ता एवं सूचना तथा संचार प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा आइ पत्रकार सम्मेलन कऽ हरेक सप्ताह मंत्री परिषद बैसार के निर्णय सार्वजनिक करबाक निर्णय कयल गेल जानकारी देलनि अछि। पत्रकार सभक सहजताक लेल हरेक सप्ताह मंत्री परिषदक निर्णय सार्वजनिक करबाक लेल नया व्यवस्था करऽ पड़ल प्रवक्ता बास्कोटा के कहब छलनि। सिंहदरबार स्थित संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के हल में मंत्री परिषद बैसार के निर्णय सार्वजनिक केलासँ हरेक मंत्रालय के प्रवक्ता सब सेहो सहभागी हेबाक व्यवस्था कयल गेल अछि। हरेक मंत्रालय अंतर्गत के निर्णय के विषय में पत्रकार सबके जानकारी लेबऽ सहज होयबाक उद्देश्यसँ ई व्यवस्था कयल गेल प्रवक्ता बास्कोटा जानकारी देलनि। छेक्ने थुन्ने हुन नदिने छ भने कुनै पनि व्यवस्थित ढङ्गले गरौँ भन्ने उद्देश्य सरकारको हो। त्यो कुरा म यहाँहरूलाई स्पष्ट पार्न चाहन्छु। र अर्को कुरा चाहिँ अब हामी नियमित रूपमा हरेक साता यसै हलमा यो नियमित भेटघाट गर्छौँ र यो नियमित भेटघाटले मिडियालाई थप सजिलो के हुन्छ भने सरकारको सँग उठेका मन्त्री परिषदसित उठेका विषयहरूको विषयमा सरकारको प्रवक्ताले नै जानकारी दिने कुरा रहन्छ र विभिन्न मन्त्रालयका विभिन्न सम्बन्धित मन्त्रालयहरूसित छुट्टै अरू केही जानकारी लिनु पर्यो वा केही कुरा राख्नु पर्यो भने पनि त्यो सुविधा, त्यसको जानकारी, सही सूचना लिने कुराको निम्ति चाहिँ मन्त्रालयका प्रवक्ताहरूलाई पनि हामीले निम्त्याएका छौँ। त्यसैले यो तपाईहरुको सहजताका निम्ति नै हो। त्यसैले यो कुरा पनि म तपाईहरुलाई जानकारी पत्रकार सम्मेलनमा प्रवक्ता बास्कोटा बितल कार्तिक 25 गते बैसल मन्त्री परिषदक बैसारक निर्णय सेहो सार्वजनिक केने छलथि। पत्रकार सम्मेलन मे ओ सरकारक सूचना नुकेबाक नियत नै रहल सेहो बेर बेर दोहोरौने छलाह। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक युवा नेता गगन थापा प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली अपने संविधान उपर प्रश्न उठेबाक काज कर रहल आरोप लगौलनि अछि। नेता थापा मन्त्री परिषदक निर्णय सार्वजनिक नहि करबाक सरकार के पछिलका निर्णय सेहो संविधान उपर प्रश्न उठेबाक जेहन आयल कहैत विरोध जनौने छलनि। नेपाल प्रेस यूनियन राष्ट्रिय समाचार समिति प्रतिष्ठान शाखाक तेसर अधिवेशनक आइ काठमाडौँ में उद्घाटन करैत ओ संविधान कार्यान्वयन के लेल नागरिक के विश्वास आर्जन कयल जेबाक समय प्रधानमन्त्री ओली के गतिविधि वे विपरीत रहल दावी समेत केने छलनि। संविधानक मूल भावना अनुसार गतिविधि नहि केला के कारण एखन संविधान विरोधी सब षड्यंत्र करबाक मौका पौने नेता थापा के तर्क छलनि। ओ काजे कर नहि सकल कहैत सरकार आ प्रधानमन्त्री ओली के आलोचना केने छलनि। ठुलो सफलता हो, यसको संघीयता लगायतका यसका संरचनागत पक्षहरू छँदैछन्, तर मूल मर्म भनेको चाहिँ लिबरल डेमोक्रेसीका यी भ्यालुजहरूलाई मैले अझै यसलाई बढाउँदै लिएर जानुपर्छ। यो कहीँ कतैबाट सङ्कोचन भयो भने पनि प्रकारान्तरले प्रश्न संविधानमाथि उठ्छ र प्रकारान्तरले त्यो भनेको म माथि उठ्छ भने प्रधानमन्त्रीले ठानिदिनु भएन भने यस्ता एक्टिभिटिजहरू हुँदै जान्छ। यो नाममा हुन्छ, त्यो नाममा हुन्छ, त्यो कुरा बुझ्नका लागि तयार हो कि भन्ने एउटा महत्त्वपूर्ण प्रश्न हो। र दोस्रो प्रश्न भनेको चाहिँ म यो 8 महिना 9 महिनाभित्रमा आँकडा राखेर यो काम भएन त्यो काम भएन भन्ने पक्षमा पनि छैन। मुख्य कुरा भनेको इम्प्रेसन। आजको दिनमा नेपाल सरकारले आम रूपमा नेपाली नागरिकहरूका बिचमा फेरि पनि मुख्य मूल रूपमा नौजवानहरूका बिचमा राम्रो भइरहेको छ भन्ने कुराको आशा जागृत गराउन सकिरहेको छ कि छैन? अनफोर्चुनेटली छैन। बाहिरका मानिसहरू लगानी गर्न आइरहेका छैनन्। यी सबै यो आँकडा त्यो आँकडा त्यतातिर पनि नजाउँ। के हो र के होइन भन्ने कुरा महत्त्वपूर्ण कुरा होइन। मानिसलाई के लागिरहेको छ भन्ने कुरा महत्त्वपूर्ण। मान्छेलाई के लागिरहेको छ भने काम ठिक भइरहेको छैन भन्ने लागिरहेको छ। नौजवानलाई के लागिरहेको छ भने ठिक हुँदै हुन्न भन्ने लागिरहेको छ। के लागिरहेको यहाँ व्यापार पूर्व मन्त्री समेत रहल थापा जनताको अपेक्षा अनुसार काज नै करबाक छूट सरकार के समेत नै रहल स्पष्ट केने छलनि। प्रधानमन्त्री के नवनियुक्त परराष्ट्र मामिला सल्लाहकार डाक्टर राजन भट्टराई नेपाल भारत प्रबुद्ध समूह ईजीपी तैयार केने प्रतिवेदन भारतीय प्रधानमन्त्री नरेंद्र मोदी के जल्दी बुझेबाक विश्वास व्यक्त केलनि अछि। प्रधानमन्त्री परराष्ट्र मामिला सल्लाहकार भट्टराई ई प्रतिवेदन बुझेबाक काज में विलम्ब नहि करब नेपाली पक्ष भारतीय पक्ष के आग्रह करल सेहो स्मरण करौने छलनि। ईजीपी जुलाई में तैयार कयने प्रतिवेदन भारतीय प्रधानमन्त्री मोदी से बुझ में विलम्ब भेल स्वीकार करैत ओ आब जल्दी बुझेबाक विश्वास व्यक्त केलनि। काठमाडौँ में भेल कार्यक्रम में ओ ई प्रतिवेदन बुझेबाक मिति तय होबऽ नहि सकल सेहो जानकारी देलनि। ईजीपी के सदस्य सेहो रहल भट्टराई ई प्रतिवेदन दुनू देश के हित में रहल दावी समेत केने छलनि। एउटा सधैँभरि अप्ठ्यारो वेटेज लिएर जुन खालको एउटा मोमेन्टम यसले क्रिएट गरेको थियो दुईवटा मुलुकका बिचको सम्बन्धलाई अगाडि बढाएर लिएर जानुको लागि अत्यन्त सकारात्मक बाटोतर्फ यो गरेको थियो। निष्कर्ष पनि सकारात्मक रूपमा हामीले निकालेका थियौँ। यो बुझाउने कुरा अत्यन्त प्राविधिक कुराले गर्दाखेरि यो विषयको गम्भीरतालाई नबुझेको हो कि जस्तो भएको छ। त्यसो त छिटो बुझ्नु पऱ्यो भनेर हामीले भनेका छौँ। उहाँहरूले त्यसलाई सकारात्मक रूपमा लिएका छौँ भन्नुभएको छ। मिति तोक्नु भएको छैन, मिति नतोकी भन्न सकिएको छ। प्रधानमन्त्री परराष्ट्र सल्लाहकार भट्टराई चीन के राष्ट्रपति शी जिनपिंग के नेपाल भ्रमण करेबाक विषय में सेहो प्रयास भ रहल जानकारी देलनि। ओ व्यापार आ लगानी के विषय में जोर दक नेपाल परराष्ट्र संबंध के आगा बढ़ेबाक योजना सेहो सार्वजनिक केलनि। भारत चीन दुनू पड़ोसी देश संगे के संबंध के एखन सुदृढ़ बनाकर नेपाल समृद्धि के लक्ष्य हासिल क सकबाक भट्टराई के कहब छलनि। सरकार सहकारी संस्था सबके वित्तीय अनुशासन पालना कर सचेत करौलक अछि। भूमि व्यवस्था सहकारी तथा गरीबी निवारण मंत्रालय के सचिव गोपीनाथ मैनाली जनताक लगानी रहल कहैत एकर सही परिचालन के लेल सहकारी संस्था सबके वित्तीय अनुशासन पालना कर सचेत करौने छलनि। नेपाल सहकारी पत्रकार समाज सेजन आइ काठमाडौँ में आयोजना केने कार्यक्रम में ओ बैंक तथा वित्तीय संस्था सब जकाँ सहकारी संस्था सब सेहो वित्तीय अनुशासन पालना क के आगा बढ़नाइ के विकल्प नहि रहल सेहो धारणा रखने छलनि। सचिव मैनाली प्रदेश आ स्थानीय तह में सहकारी संस्था सभक नियमन के लेल आवश्यक संस्थागत संरचना आ जनशक्ति परिचालन के लेल ओहि काज में विलम्ब नहि हेबाक सेहो धारणा रखने छलनि। त्यस्तो देश हो जहाँ विश्वको कुनै पनि देशमा कानुन बन्ने निक्षेप सङ्कलन गर्ने र चाहिँ त्यो ऋण दिने कर्जा दिने भनिसके पछाडि चाहिँ पिपुलको मनीसँग डाइरेक्ट डिल भयो, त्यो सदस्यमा गरे पनि जनरल पब्लिकमा गरे पनि। त्यस कारणले केही वित्तीय अनुशासन बस्नुपर्छ। त्यो अनुशासनको एउटा आधार बनाउनको लागि पनि, स्वयं अनुशासनको आधार बनाउनको लागि पनि यो कोपमेले प्रभावकारी काम गर्न सक्छ र यो गोष्ठीले त्यसमा व्यावहारिक सुझावहरू दिनको लागि चाहिँ सफलता मिलोस्। गाउँपालिकाहरूमा र प्रदेशमा चाहिँ धेरै रिक्तता छ, त्यहाँ चाहिँ पुरानो सचिव मैनाली सहकारी संस्था सभक अनुगमन करबाक लक्ष्य सरकार कोअपरेटिव प्रणाली के कार्यान्वयन में अन्य सेहो स्मरण करौलनि। कार्यक्रम में सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी के नेता एवं सहकारी अभियंता केशव बड़ाल गलत मार्ग में लागल सहकारी संस्था सबके कार्यवाही कर सरकार संग माग समेत केने छलनि। नेता बड़ाल सहकारी संस्था सबके उचित व्यवस्थापन कऽ एकर प्रभावकारी परिचालन कर सरकार विलम्ब नहि कयल जेबाक चाही धारणा रखने छलनि। नेपाल वायु सेवा निगम तत्काल आर्थिक सहायता उपलब्ध कराबऽ सरकार संग माग केलक अछि। आइ श्वेत पत्र जारी करैत नेपाल वायु सेवा निगम तत्काले आर्थिक सहायता उपलब्ध कराबऽ सरकार संग माग केलक अछि। निगम के अध्यक्ष मदन खरेल वाइड बॉडी विमान खरीद संगे निगम सँ बुझबला आर्थिक दायित्व बहुते रहला सँ तत्काल आर्थिक सहायता उपलब्ध कराबऽ सरकार संग माग कयल गेल स्पष्ट केलनि अछि। वाइड बॉडी विमान के व्यावसायिक योजना अनुसार संचालन नहि होबऽ धरि ओहि कमी के पूर्ति कर तत्काले नेपाल सरकार से आर्थिक सहायता आवश्यक रहल निगम के कहब अछि। चुनौतीपूर्ण हुनु स्वाभाविक कुरा हो र एउटा चुनौती अहिले देखिएको छ र यो चुनौती हुने कुरामा पनि के छ भन्दाखेरि कि एउटा नगद प्रवाहको अवस्था अलिकति कमजोर भएको हामीले देखिरहेका छौँ। यसको मतलब हाम्रो अहिलेका जुन सिट फ्याक्टर्सहरूले हामीले जुन व्यापार गरिरहेका छौँ त्यसलाई पनि त्यति असामान्य मान्न सकिँदैन। त्यो पनि 80% लोड फ्याक्टर छ, ठुलो जहाज भएको हुनाले 60% आएको छ, तर सुरु सुरुको अवस्था हो र सुरुको अवस्थालाई पनि कन्सिडर गर्नुपर्छ। त्यसले गर्दा यो यो विषयहरू तर यो राम्रै अवस्था भइराख्दाखेरि पनि व्यवसायमा एकैचोटि ठुलो परिणामको हामीले चाहिँ व्यवसाय ठुलो मात्राको व्यवसायलाई चाहिँ भित्र्याएको हुँदाखेरि हामीले एउटा नगद निगम विमान के बुझाओल जेबाक कर्जा 32.87 अर्ब रहला सँ सेहो नगद प्रवाह में संकट आयल स्पष्टीकरण देलक अछि। मुदा अध्यक्ष खरेल ई आर्थिक संकट अस्थायी रहल सेहो जानकारी देलनि। 4 महीना भीतर वाइड बॉडी विमान जापान, दक्षिण कोरिया, चीन आ सऊदी अरेबिया के उड़ान भरत आ तकरा बाद निगम अधिकतम मुनाफा आर्जन करबाक अध्यक्ष खरेल के कहब छलनि। निगम सीमित स्रोत साधन के कारण समय समय में अपन सेवा में बाधा आयल सेहो श्वेत पत्र मार्फत जानकारी देलक अछि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद सड़क में खदिया गर्दा धुआं से समस्या बढ़ला के बाद काठमांडू के स्थानीयवासी विरोध में कलंकी सोल्टी मोड़ में सड़क बंद कर प्रदर्शन। आ श्रीलंका के संसद में प्रधानमंत्री महिंद्रा राजापाक्से समर्थक आ विरोधी बीच मारपीट। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाकी समाचार। काठमांडू के कलंकी सोल्टी मोड़ सड़क खंड आइ 1 घंटा बंद कराओल गेल अछि। धूल धुआं खदिया सहितक प्रदूषण से आक्रांत भेलाक बाद स्थानीयवासी सब ओ सड़क खंड करीब 1 घंटा बंद करौलक अछि। सड़क विस्तार के नाम में स्वास्थ्य पर खिलवाड़ भेलाक बाद धुआं धूल खदिया से छुटकारा दियाबऽ सरकार के दबाव देबऽ अपना सबके सड़क अवरुद्ध करऽ पड़ल स्थानीय समीर महर्जन बतौलनि अछि। ओहि सड़क खंड से होबयवला प्रदूषण के कारण स्थानीय समस्या में पड़ला से ओहि के व्यवस्थापन करऽ चाहैत नहि देखौने कहैत स्थानीयवासी सब सरकार के आलोचना सेहो केने छलनि। सड़क खदिया करबाक मुदा पुनर्निर्माण नहि केला के कारण सवारी दुर्घटना में पड़ि कऽ बहुतों के जान जेबाक अवस्था अयला के बाद विलम्ब नहि करऽ सरकार के दबाव देबऽ अपना सब सड़क बंद केने स्थानीय दोसर व्यापारी मनोज आचार्य जानकारी करौने छलनि। शिक्षा के लेल विश्व अभियान के 6ठम सम्मेलन शुक्र दिन से काठमांडू में शुरू होबय लागल अछि। आइ काठमांडू में पत्रकार सम्मेलन के 6ठम सम्मेलन काठमांडू में शुरू हेबाक जानकारी कराओल गेल अछि। विश्वभरि के शिक्षा अधिकार कर्मी सभक संजाल के रूप में रहल ई अभियान के सम्मेलन में 100 से बेसी देश के 250 गोटे से बेसी शिक्षा प्रेमी सभक सहभागिता रहत। सम्मेलन के संयुक्त राष्ट्र संघ के उप महासचिव अमीना मोहम्मद, परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली लगायतक सब सम्बोधन करबाक कार्यक्रम तय कयल गेल अछि। अभियान न्याय, समानता आ समावेशिता के लेल सार्वजनिक शिक्षा के रूपांतरण में जोड़ दैत आबि रहल अछि। नेपाल पत्रकार महासंघ श्रमजीवी तथा स्वतंत्र पत्रकार के लेल शुरू केने तेसर चरणक बीमा कार्यक्रम में सहभागी होबऽ आग्रह केलक अछि। सूचना तथा संचार मंत्रालय, सूचना विभाग आ पत्रकार महासंघ ई बीमा कार्यक्रम के शुरुआत कयल गेल अछि। महासंघ एहि कार्यक्रम अंतर्गत 2075-76 में दुर्घटना बीमा कार्यक्रम में जिला प्रतिष्ठान शाखा आ एसोसिएट संस्था के सदस्य पत्रकार के आवश्यक प्रक्रिया में अगहन 15 गते धरि सहभागी होबऽ अनुरोध केलक अछि। महासंघक महासचिव रमेश बिष्ट बीतल बैशाख आ अखाड़ में बीमा कयल गेल पत्रकार के बीमाक लेल प्रक्रिया पूरा कऽ कऽ 2076 बैशाख के बाद संपर्क कयल जेबाक जानकारी देलनि। आब इंटरनेशनल न्यूज। अमेरिका के कैलिफोर्निया राज्य के जंगल में लागल आगि से मृत्यु होबयवला के संख्या 50 पहुंचल अछि और 100 से बेसी व्यक्ति बेपत्ता रहल अमेरिकी संचार माध्यम सब जनौलक अछि। उद्धारकर्ता आगि से प्रभावित के उद्धार तथा सहयोग के लेल प्रयास जारी रखलो पर प्रतिकूल मौसम के कारण आगि नियंत्रण में आबि नहि सकल बतौलक अछि। खोजी के क्रम में और 8 गोटे के शव भेटला के बाद मृत्यु भेनिहार के संख्या 50 पहुंचल काउंटकी के प्रहरी अधिकारी कोरी होनेया बतौलनि। एहिसँ पहिने 42 गोटे व्यक्ति के मृत्यु भेल बताओल गेल छल। एखन और 100 से बेसी व्यक्ति बेपत्ता रहल अमेरिकी संचार माध्यम सब जनाबि रहल अछि। श्रीलंका के संसद में प्रधानमंत्री महिंद्रा राजपाक्षे समर्थक आ विरोधी सांसद सब बीच मारपीट भेल अछि। ओजका संसद बैसार में सांसद सब बीच भिड़ंत भेल अछि। संसद ध्वनि मत के आधार में प्रधानमंत्री महिंद्रा राजापाक्षे विरुद्ध अविश्वास प्रस्ताव पारित केने विरोध में राजापाक्षे समर्थक सांसद नाराबाजी करैत सभामुख के आक्रमण करऽ लगला के बाद मारपीट भेल अछि। बैसार में राजापाक्षे अपना के ध्वनि मत के आधार में हटेबाक अधिकार सभामुख के नहीं रहल बतौने छल। सभामुख कारू जय सूर्या देश में एखन प्रधानमंत्री नहीं रहल बतौने छल। सभामुख कारू जय सूर्याला देश में एखन प्रधानमंत्री नहीं रहल दावी केला के बाद विवाद भेल छल। मुदा प्रधानमंत्री महिंद्रा राजापाक्षे एहन महत्वपूर्ण विषय में ध्वनिमत के आधार में अविश्वास प्रस्तावक निर्णय करने हेबाक बतौने छल। ओ सभामुख संगे प्रधानमंत्री आ मंत्रिपरिषद के हटेबाक अधिकार नहीं रहल दावी केने छल। ओ सभामुख एकपक्षीय रहल आ अपन पार्टी के डान देखौने आरोप सेहो लगौने छल। राजापाक्षे एखनक समस्या के समाधान करबाक उचित विकल्प ताजा जनादेश रहल बतौने छल। राजापाक्षे के समर्थक सब अविश्वास प्रस्ताव पर निर्णय करब मतदान में जायब आवश्यक रहल बतौला के बाद झड़प शुरू भेल छल। राजापाक्षे के समर्थक सब संसद हॉल के बीच में जम्मा भेल छल। किछु सांसद सब सभामुख विरुद्ध नाराबाजी करैत आगा बढ़ल छल। ओहि क्रम में 30 से बेसी सांसद सब एक दोसर में भिड़ल छल। जाहिमे से किछु सांसद सब मारपीट से भुइया में समेत गिरल छल। राजापाक्षे के समर्थक किछु सांसद सभामुख के पानि के बोतल, किताब आदि फेंकने छल। राजापाक्षे के विरोधी सांसद सब सभामुख कारू जयसूर्याला के घेर कर सुरक्षा देने छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। धनुषा में हत्या घटनाक गवाही के हत्या अदालत जेबाक तैयारी में रहल माने ठाकुर के विभत्स हत्या कयल गेल। जीप ठक्कर से घायल भेल घटना में पुलिस द्वारा पीड़क के संरक्षण कर रहल पीड़ित सबके आरोप, पीड़क इलाज खर्च नहीं देने उपराग। डाइन के आरोप में पीटपाट घटना पर धनुषाक सबैला में दू पक्ष बीच आरोप प्रत्यारोप, जुलेखा खातून से लगाओल गेल आरोप के दोसर पक्ष से खंडन। शहीद सबक सपना पूरा कर प्रदेश सरकार वचनबद्ध रहल मुख्यमंत्री राउत के कथन, शहीद से देखाओल गेल बाट पर चलबाक प्रतिबद्धता। आ जनकपुर धाम में आइयो बाजार अनुगमन, विभिन्न स्थान के व्यापारी के चेतावनी के संगे कार्रवाई प्रक्रिया अगाडि बढ़ाओल गेल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।